तो आज सचिन भैया आए हुए हैं और बोले हैं कि आज मैं स्कूल गया हुआ था तो मेरे साथ ऐसा ऐसा प्रॉब्लम हुआ कि आप लोग सुन करके हैरान हो जाओगा, हंसी से लोटपोट हो जाओगे। तो सचिन भैया बताइए कैसे हुआ आपका आज। देखिए भाई, हम अहाँ सबके एकटा बात बतबा चाहै छी, अहाँ सब एना नहि करब कि हम एग्जाम देबऽ गेलहुँ, केओ दोसर आदमी चीटिंग मारै छलैया आ हमरा 2 थप्पड़ मारि देलक। हम कहलहुँ बाप रे बा, जवान कतऽ छै, हमरा कैला मारै छी यौ सर, हमरा गर्दनमे फाँसिए लगा दिअ ने। तऽ सर कहै छै बौआ होश भऽ कऽ रह। ऊपरसँ जाकऽ तकर बाद आगाँमे हमरा पेछेलक, आगाँ ब्रेंचमे, तऽ हमरा माथपर जोरसँ धबाक दनी एकटा बॉल खसि गेल। अहाँ सब एना नहि करब। तऽ हम कहलियै सर यौ सर, हम जाइ छी पस, आ फेर धऽ देलक चप्पल। हम एना केहन करियौ भाय, हम एहन काज करब तऽ जिनगी हमर नरक भऽ जायत। तऽ अहाँ सब एहन नहि करबै कि हमर गर्दनमे फाँसी लागि जाय। अहाँ सब एहन नहि करबै कि जय मिथिला जय और मैथिली। सचिन भाई, और हम अहाँ सचिन सबके भैया, एकटा गीत नहीं नहीं सचिन भैया पहले सुनिए ना। हाँ। आप शुरू शुरू में जब सुबह में उठे तो किसका मुंह देख लिया, बिलाई का कि कुत्ता का? दिखाइए तो। देखियो, हम पहले लोग कहते हैं ना जो कुत्ता का बिलाई मुंह रास्ता काट देता है कुत्ता तो का मुंह देख लिए थे। तो हाँ। अहाँ सब तो कुत्ता तो अच्छा होता है ना, जो कुत्ता मालिक सब पोसे हुए हैं जिसके घर में, उनसे भविष्य में कुछ संकेत आता है। तो आप ये ऐसा मत बोलिए कि कुत्ता और बिल्ली से, आप किसी ऐसे चीज़ अलील चीज़ देख लिए होंगे जिससे आपका दिन ही खराब गया होगा। तो अभी तक आप क्या महसूस कर रहे हैं, खराब ही कि अच्छा हो रहा है अभी? अभी तक अच्छा ही हो रहा है, मगर हम जा रहे थे एक रास्ता पर तो एक देखे बूढ़ आदमी को, मैं कहें बाबा की हालचाल, तो कहै छै ठीक छै बौआ ठीक छै, अहाँ अपन बताउ ने अपन की हालचाल छै। नहीं नहीं नहीं, ये आप गलत कह दिया है। पहले ये आप बोलते हैं प्रणाम बाबा, आप उनको कुछ तो प्रणाम तो करना चाहिए ना। तो आप ये गलती कर दिए इसलिए आपका दिन खराब हो गया। सबसे पहले बूढ़ बुजुर्ग को जो देखते हैं ना तो आपको प्रणाम करा, ये गलत बात है या सही से बताइए? सही। हाँ, तो इसीलिए आप बताइए फिर से। हम कहें कि बाबा हाँ, हमरा घर अहाँ चलू खाना खा लिएगा। बाबा कहै छै कि नहीं बौआ, हमरा अहाँ देसना दऽ दिअ तखने हम जायब। हम कहलहुँ बाप रे बा, हम देसना लऽ कऽ की करब, हम अहाँके देसना की देब, हम अपने कंजूस आदमी छी, हम अहाँके देसना की देब। तऽ बाबा कहै छै बाबा नहि चिन्ता करू, हमर बेटा 10टा बेटा छै आ बेटा जवान छै, लफौआ बेटा भऽ गेलै। हम कहलहुँ बाप रे बा, हमरा बड़ दुख होइए अहाँके बेटा लफुआ बनि गेलियै कि। हम फेर बाबाके पुछलियै बाबा के कोन लफुआ, तऽ कहै छै छौड़ी सब 10टा 15टा रखने छै। तऽ हम कहलियै बाप रे बा, 10टा 15टा रखने छै छौड़ी सब। तऽ कहलियै, हम कहलियै बाबा ओकरा बियाह कैला नहि करबा दै छियै कॉलेज में जाकर? तो कहै छै बाबा हमरा बस के सचिन बात भाई, नहीं छौ। अब नहीं, ये पार्ट 2 में आप बोलिए कि दिखाएंगे क्योंकि बड़ा वीडियो हो गया है और अहाँ ये लोग सब सब्सक्राइब नहीं लाइक करते हैं। करू, सब्सक्राइब करू और पार्ट 2 के लेल सब्सक्राइब कऽ के रखने और रहबै। ई वाला अहाँ वीडियो सबके अहाँ सबके वीडियो लेल 10 मिनट के बनाएब। अहाँ सबके लेल 10 मिनट के वीडियो आयत, अहाँ सब देखऽ के प्लीज देखबै। आ जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। धन्यवाद। Thank you.